शिव शिव शिव। भगलू रे रे भगलू। की भेल काकी के, की भेल? अरे हमरा की हेतै, एगो पान लाइव दे ने। एकरा ना बोलै छै, आराम से नहि बोलल जाइ छै। चुपचाप रहो, हाले पैसा पकड़, जल्दी पान लाब। ठीके छै, जाइ छियौ। शिव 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 शिव। बहिन चोदा, ई बुढ़िया भोरे भोर मूड खराब करि देलकै, जतरे खराब करि देलकै हमर। कहि तऽ देलकै, नामो लिख के दए देलकै, पता केना लगेबै? पढ़ल तऽ छियै ने। अच्छा, ककरे से पूछै छियै। हे हो भैया, हे हो भैया, रुको रुको रुको। हे भैया, हमरा कोनो आदमी कोना देनाइ छै। कोन आदमी कन जेबो हो? हे हो, नाम तऽ भूलल छियै। नाम नहि छ याद? अच्छा, ओकरा छोड़ो, ओकरा बगल वाला के नाम याद छ? हे हो, बगल वाला, बगलो वाला के नाम याद नहि छै। हे हो, लेकिन कागज पर नाम लिख के देलकै हँ, कनिटा पढ़ल छ तऽ बता दे। देखिए, देखै ले की नाम छियै। हे हो, एहिमे तऽ इंग्लिश में स्टाइल से लिखल छ। हैं, की नाम छियौ? कनिटा पढ़ि के बता दे ने। हे हो, एहि पर लिखल छ, my name is dog. एकर मतलब की भेलै? मेरा नाम कुत्ता है। हमर दही के लेना है। जो बाप कर मारे छौ। हे बेले, लौरा लहसुन लए कऽ चलि आबै छै, दिमाग चटि जाइ। एक तऽ भोर से बुढ़िया हमर दिमाग खराब करि देलकै, ई एगो पागल एगो ओहो माथा चटि। छोड़ छोड़। बाप रे बाप, एक जुग गेलै, छौड़ा पान ले गेले छै। कनिया हे। हाँ, की कह रहियै? कनिटा हमरा लए खाय लए कऽ आबऽ। ए, तुरंत लए कऽ आबै छियै या। लिअ दादी। अच्छा, ठीक छै, हम तुरंत लए कऽ आबै छी। लिअ दादी निमक। धरि दहो कनिया। हे कनिया, नहि नीक लागे छै, एगो मिरचाई लाबि दे ने। ठीके छै, मिर्ची लेबै, लए कऽ आबै छी। लिअ मिर्ची। हे कनिया, हम अखन नहि खेबै, जा राखि दहो सब चीज। आगे माय माय, बुढ़िया सब कुछ मंगा लेलकै, हरान करि देलकै, कहै छी नहि खेबै। आब मांगतै तऽ देबे ने करबै खाइ लए। गोर लगै छै दादी। हमरा गोर लागलही? हाँ, गोरे लागलियो। एक कहियो की तऽ अखने हम बाहर से एलियै तऽ कहलियै एक बेर जाइ छी दादी से भेंट करि लियै। हे रे, नहि सुनलियौ, कनिटा जोर से बोलही ने, नहि सुनलियौ। आगे कहै रहियौ तऽ हम अखन बाहर से एलियै तऽ कहलियै जाइ छी कनिटा दादी से भेंट करि लेबै। हे रे, नहि सुनाय पड़लो रे, कनिटा जोर से कही ने रे। आगे कहलियौ, हम अखन बाहर से एलियै ने तऽ कहलियै जाइ छी कनिटा दादी से भेंट करि लेबै। रे नुनू, हमरा सुनाय नहि पड़लो ठीक से, कनिटा कान लग कही ने। बाप रे बाप, दिमाग चाहिए कान में, बाप कर मार। हे रे कोरिया, तोरा लाज नहि होइ छौ एना बोलै छी? ओहो, नीक गप कहि रहियो तऽ नहि सुनै रही। एक रति जे कहलियो तऽ लागि गेलौ। हाय नी कोरिया, तऽ मुँहे में गुह दए दो। अरे बहिन तोके, ई दादी ने छी, हरामजादी बुढ़िया। हे हो झिंगरे के पोता, तू आइयो। हे हे कनिया, ने घुरा, कतऽ जाइ छो? की कहै रहियै? कलिया कनिया, एक चुरू पानि लाबि दे ने। अच्छा, ठीके छै। ई बुढ़िया लाय छै फेर हरान करतै हमरा। लिअ पानि। हे कनिया, हमरा तऽ खियाले नहि रहला, नहि पीबा, लए के जा। ई बुढ़िया हमरा हरान हरान कर दै छै, मोन छै चोट चिप के मारिये। हमरा ठोट चिप के मारबह? नहि नहि नहि। आह, बाप रे बाप, छोड़बै लए गेलियै तऽ हमरे कुटि देलकै। बाप रे बाप, अगिना जेबै तऽ बुढ़िया और मारतै। अच्छा, बुढ़िया देलकै 50 गो टका, दारुए पी जाइ छै। है बेटे। जल्दी जल्दी दऽ, भरि दिना आइ पीना छै। बैठ बैठ बैठ, पी आई कल तुरंत। अरे जल्दी पी आई कल। अरे ले जल्दी रे, पुलिस पुलिस आबै छै, जल्दी पकड़। पुलिस? दारू पी लै छियै तऽ हम पुलिस बनि जाइ छियै? रे पुलिस के नाम पर डरबै छी, मारबो ने एकटा। बहुत नशा लगलो। तू हमरे मार ले रे, तू हमरे मार दे, कैसे नशा लगलो? ए, हमरो एक गिलास दे। अरे जल्दी पी, जल्दी भाग, पुलिस आर आबैत रहै छै। जल्दी पी, जल्दी पी। आह, बा दारू तो में तो बहुत नशा छ। और लेबही? हाँ, और लेबे, गिलास और दे। पैसा ला पहला, एक गिलास के पैसा ला, जल्दी ला। ए, पैसा दलियो, पैसा दलिए ना हो। नहीं नहीं नहीं, नहीं देलकै पैसा हमरा। पैसा ला, पैसा ला, पैसा ला त ला, तीनों टा मिलके तुरंत ला हे पैसा। मार तकरा, मार तक। ए रे, दारू वाला से दारू पी लेले, दारू हरा गेलै, उ मजा आबि गेलै। हाँ ठीक छै, तू चलि जा अपना घर। आ तू चलि जा अपना घर। बहन जा, मगी बोलते तऽ मगियो के मारबे, दादी बोलते तऽ दादियो के मारबे। दादी के नीक से छी ने? अरे बढ़िया, तू भोरे गेलही, अखन एलही, दारू पीने छी रे? अरे कोढ़िया, दारू पी के चलि एली? एगे, तोरा बाप के टका के दारू पी गेलियो? देखो तऽ कनिया केना बोलै छै, एकरा मारत लोक ओकरा धोत।